नमस्कार, प्रणाम। हम राधे भाई पुनः उपस्थित छी अपने लोकनि के बीच फेर से अंग्रेज पार्ट 2 लऽ कऽ। अंग्रेज के ऊपर जोक्स एखन खत्म नहि भऽ सकै छै, कियाकि ओ 200 बरख तक राज केलकै नहि एतऽ, तऽ एतेक जल्दी कोना ओकर कहानी खत्म भऽ जेतै। अंग्रेज देखलकै देवाल पर में चिपरी साटल, चिपरी जकरा दिल्ली में उपला कहै छै, ओ चिपरी देखलकै साटल। तऽ ओ जे गाइड रहे ओकरा संगे, ओकरा कहलकै, तुम्हारा हिंदुस्तान बहुत तरक्की कर लिया। कहलकै, कैसे हुजूर? कहलकै, नहीं, हम देखा है तुम्हारे यहाँ बहुत तरक्की है। कहलकै, हुजूर बताइए कुछ। कहलकै, तुम्हारे यहाँ तो देखता हूँ जानवर भी दीवार पे चढ़ के गोबर देता है। ओए गाइड कहलकै, भाई ठीक से देखी, ओ चिपरी साटल छै, ओ गोबर नहीं देवाल पर जाकर केने छै। तकरा बाद ओ हिंदुस्तानी के संगे आगा बढ़ले हिंदुस्तानी गाइड। ओ हिंदुस्तानी गाइड के संगे जे आगा बढ़ले, देखलकै जे एकटा गोदान भऽ रहलै। कहलकै जे गाइड के पूछलकै, ये क्या हो रहा है? कहलकै, हुजूर, ये गोदान हो रहा है। कहलकै, इससे क्या होता है? तो कहलकै, साहब, ये गाय दान किया जाता है अंतिम समय में, इससे मोक्ष की प्राप्ति होती है। कहलकै, अच्छा, गाय दान करने से मोक्ष की, इसका क्या किया जाता है? कहलकै, कुछ नहीं, पूंछ पकड़ाया जाता है। ओ कहलकै, हम भी करेगा। कहलकै, कर लो। वो जा करके अंग्रेज गाय के नांगेर पकड़ कर ऐंठ देलकै। अंग्रेज जे ऐंठ देलकै, ई इंडियन गाइड जे रहै ओकरा बड्ड खराब लगलै। कहलकै, देखियौ, जकरा हम गाय माता कहै छियै, गौ माता कहै छियै, ई सार अंग्रेज आबि कऽ हमरा माता के, मतलब जेकरा हम माता के दर्जा देने छियै, ओकर नांगेर पकड़ कऽ अमैठ देलकै। कहलकै अंग्रेज के, कहलकै, हो गया? अंग्रेज कहलकै, हाँ, हो गया। कहलकै, ठीक है, आपको भी मोक्ष की प्राप्ति होगी। ओतऽ से आगा निकललै। हिंदुस्तानी जे गाइड रहै, ओकरा दिमाग में तऽ रहबे करै जे ई हमर माता के अपमान कऽ के आयल यऽ। साँढ़ रहै रोड पर ठाढ़। अंग्रेज पूछलकै, ये क्या है? कहलकै, साहब, वो माता जी थे, ये पिताजी हैं। कहलकै, हाँ, इसके पकड़ने से क्या होगा? कहलकै, इसके पकड़ने से डायरेक्ट वैकुंठ की प्राप्ति होगी। कहलकै, अच्छा, हम पकड़ता है। तो ओकरा तऽ गाय के नांगे ऐंठ के आदत भऽ गेल रहे, गाय के नांगे ऐंठ। तऽ याद राखब, माय माफ कऽ दै छै, बाप नहि माफ करै छै। ओ अंग्रेज गेलै, साँढ़ो के नांगेर एना के तऽ पकड़लक, ऐंठी वाला रहे कि साँढ़ से दुलत्ती मारलकनि जे सार 3 कोस दूर जाकर खसला। डायरेक्ट वैकुंठ के प्राप्ति हुनका हुआ लगलनि। याद राखब, माय माफ कऽ दै छै, बाप नहि कखनो माफ करै छै। तैं हम कहै छियै, माय के नाम दर्द छै और बाप के नाम डर छै। माय कतौ चोट लागै छै तऽ अनायास मुँह से निकलै छै, माय गे। लेकिन कतौ अहाँ चोर देखै छियै, भूत देखै छियै, साँप देखै छियै, कहै छै, बाप रे। यह माय और बाप में फर्क छै। ओना तकरा बाद ओहि गाइड के संगे अंग्रेज ओहि गाइड के घरे पर चलि गेलै। घर पर गेलै, देखलकै तुलसी चौरा। कहलकै, ये क्या है? किस चीज का प्लांट है? कि तो वो अंग्रेज के गाइड बुझेलकै जे हमारे यहाँ तुलसी जी हैं, माता के तुल्य हैं, इनकी हम लोग पूजा करते हैं। तुलसी की पूजा करने से ऑक्सीजन की प्राप्ति होती है, परमात्मा खुश होते हैं। ओ की केलकै, ओहि तुलसी के मोड़ि समोड़ि कऽ, ऐंठ ममोड़ि कऽ फेंक देलकै, गाछ के उखाड़ि कऽ। इंडियन गाइड बड़ा खराब लगलै, लेकिन गेस्ट रहे अमेरिका, ओ विदेशी, नहि किछु कहलकै। लेकिन जहिना ओ साँढ़ से भेंट करेने रहे, तहिना ओकरा दिमाग में रहे जे ई खुराफाती अंग्रेज के हम सबक सिखाइए के हिंदुस्तान से भेजबै। भोर में जे छै, कहलकै जे हमारे यहाँ लोग खुले में शौचालय जाते हैं। ओ लोटा धरलकै हाथ में, अंग्रेज के संगे गेलै खुला शौचालय करे ले। कबछुआ के गाछ देखलकै। कबछुआ के गाछ देखलकै तऽ गाइड सोचलक जे ऐसे नीक बदला लैके समय नहीं भेटत। अंग्रेज के कहलकै, हुजूर, वो पौधा आपने प्लांट देखा था ना? हाँ, हमने तो उखाड़ भी दिया। कहलकै, हाँ, वो तो हमने देखा। कहलकै, इस ये क्या है? कहलकै, साहब, वो तो माता जी, ये पिताजी का पौधा है। कहलकै, अच्छा। अंग्रेज जाकऽ ओकरा भरि मुट्ठी के पकड़लक। जखने पकड़लक कि ओकरा से कबौछ लगलै जो की लेट्रिन जेतै आ की ओ बाहर भीतर जेतै। सीधे ओतऽ से बिन बिना लेले बैग उठा कऽ विदेशे चलि गेलै। तऽ अंग्रेज के हम अहाँ जतेक सीधा केलिए, ततेक केओ नहि केने छै। तैं अपन हिंदुस्तानी संस्कृति सबसँ पैघ और ताहूमे हमर मिथिला सबसँ महान। और ओहि महान मिथिला के एकटा हमहूँ बेटा राधे भाई पुनः अपने लोकनि के बीच किछु हंसाबक गुदाबक के लेल अबै छी नव हास्य व्यंग्य के संग। ताधरि के लेल अपने लोग राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के देखैत रही, शेयर शेयर एंड सब्सक्राइब करैत रही और अहिना मुस्कुराइत रही। धन्यवाद।